जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में आइ हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी राजनगर ब्लॉकसँ। जी हाँ, 11 चरण में बिहार पंचायत चुनाव जे छै से खत्म भेल और ओहिके बाद आइ शपथ ग्रहण। हमरा संगे एखन कोयलक के मुखिया शेखर सुमन उर्फ दीपक जी छथि, हुनकासँ बात करब और अहाँके मिथिला मिरर में बहुत बहुत स्वागत। जी, बहुत बहुत धन्यवाद। मैथिलीमे शपथ ग्रहण ई किया, एकर पीछाके कारण की छै? देखियौ, सबसँ पहिल बात छै जे हमसब मिथिलासँ छी आओर मिथिलाके लेल हमसब कार्यरत रहै छी हरदम, जखन तक प्रयास रहैए। तऽ निश्चित रूपसँ अगर हमसब शपथ लेबै मैथिलीमे तऽ निश्चित रूपसँ लोकमे जिज्ञासा एकटा हेतै। आओरो लोक सबसँ आग्रह करबनि जे केओ शपथ ग्रहण लै छथि ओ मैथिलीमे लथि, ताकि मैथिलीके आओर हमसब आगू बढ़ा सकिए। जते हमरा सबके योगदान हेतै तते हमसब करै लए तैयार छी आ जे हमरा सबके यथासम्भव हेतै हमसब करै छी। बहुत बहुत नीक बात। अहाँके जतेक वार्ड मेंबर छलथि अहाँ सबके पंचायतके, सब गोटे मैथिलीमे शपथ ग्रहण केलियै, आओर आगूके की रणनीति छै जे पंचायतके कोन तरहसँ सुधार हेतै या की की आगूके अहाँके प्लानिंग? देखियौ, सबसँ पहिल बात जते हमर वार्ड मेंबर छथि सब हमसब एकजुट छी। जते हमसब 14 वार्ड मेंबर आओर हम सब गोटे एकजुट छी। आओर सबसँ बड़का बात छै जे हमर जते कैबिनेटमे लोक आयल छथि सब साक्षर छथि। तऽ हम इतना कहै छी कि 100% कोयलक पञ्चायतके जे एखन कैबिनेट छै पञ्चायत, कोयलक राज पञ्चायतके, ओ एकदम साक्षर छै। ताहि लए हम सब गोटेके जते हमर सबके मतलब साक्षरता दर जे कहलियै से हमरा सबके 100% कैबिनेटमे। आओर आगूके आइ हमसब शपथ लेलहुँ हेँ। आब हमसब काल्हि परसूमे एकटा बैठक करब हमसब आपसमे आ जे जहाँ तक काज छै, जे छूटल बढ़ल काज छै, किछु लोक नयो अयला हेँ, किछु लोक पुरानो छथि, सब गोटे मिलकऽ जे छूटल काज छै ओकरा हमसब आगू बढ़ायब। बहुत बहुत धन्यवाद। ई तऽ पुरुषे टा नहि, हमरा हिसाबसँ हम जतेक गोटेके देखलियनि महिला सहित जे छै से सिग्नेचर केलथि हेँ, अंगूठा नहि। तऽ ई बहुत नीक चीज देखऽ लए भेटल है। ओना कोयलक गाम पहिलेसँ शिक्षित गाँव कहै छै, लेकिन तैयो ई बहुत नीक चीज जे 100% जे छै से सिग्नेटरी छलै। हमरा संगे एखन कोयलक पंचायतके उप मुखिया सेहो छथि विश्वनाथ जी, तऽ हुनकासँ बात करब। मैथिलीमे शपथ लेलियै अहाँ, केहन लागि रहल छै? अपन मैथिलीमे शपथ लऽ कऽ केहन लागि? ई हमरा मिथिलाके गौरव अइ जे मैथिलीके जतेक हमसब स्वागत भाषाके करबै ततेक आगाँ बढ़तै। ई हमरा मिथिलाके गौरव अइ। जी, बहुत बहुत धन्यवाद। तऽ हमरा संगे एखन रामपट्टीके मुखिया अरुण चौधरी जी सेहो छथि, हम हिनकोसँ बात करब। आओर हालाँकि इहो मैथिलीमे शपथ लेलथि हेँ, तऽ की एकर पीछाके कारण की छै? किछु मिथिलाञ्चलमे हमर सबके जन्म भेलै आ मातृभाषा मैथिली अइ। मैथिलीमे हमसब 17टा वार्ड मेम्बर अइ, सङ्गे अपने हमसब सब आदमी मैथिलीमे शपथ ग्रहण केलहुँ। तऽ अहाँके आगूके अपन पंचायत लए की रणनीति छै, की देखते? इएह छै जे दू बेर तऽ जते छलै से छै आ दू जीतल छलहुँ, एहि बेर तेबारा जीतलहुँ हँ, तऽ तेबारा बेरमे जे बाँचल खुचल काज छै तकरा कऽ कऽ समाप्त कऽ देबाक छै, जे आगूके लेल किछु रहबे नहि करै। तिवारा जीतल यऽ तऽ हमरा लगैए दायित्व आओर बेसी बढ़ि गेल हेतै, रेस्पॉन्सिबिलिटीज बढ़लै। तऽ केहन लागि रहल छै जे जनता अहीँके फेर तेसर बेरी मौका देलै? सर, हमरा बुझाइए जे चारिम बेर यदि सामान्य सीट रहि जेतै तऽ फेर हमरे जनता देतै मौका। बहुत बहुत धन्यवाद। तऽ देखलियै अपने सब जे आइ शपथ ग्रहण छै। हमसब राजनगर ब्लॉक पर छी और 11 चरण में जे छै बिहार पंचायत के चुनाव संपन्न भेल और ओहिके बाद बेरा बेरी जे छै 3 टा का पंचायत और तकर शपथ ग्रहण। तऽ लगातार जे छै अपडेट्स लए बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राजनगर, मधुबनी। मैं हम शेखर सुमन ईश्वर की शपथ लेती हूँ, ईश्वरक शपथ लैत छी, निष्ठापूर्वक प्रतिज्ञा करती हूँ कि निष्ठापूर्वक प्रतिज्ञा करै छी विधि द्वारा जे विधि द्वारा स्थापित भारतीय संविधान के प्रति स्थापित भारतीय संविधानक प्रति सच्ची श्रद्धा एवं निष्ठा रखूंगी, अटल विश्वास आ निष्ठा राखब, अधिनियम की व्यवस्थाओं के अनुसार अध्यादेशक व्यवस्थाक अनुसार सभी व्यक्तियों के लिए सभक लेल जो न्याय होगा जे न्याय होयत वही करूंगी वएह करब और किसी भय या पक्षपात और कोनो करब एवं बिना कोनो भय या पक्षपात स्नेह या दुर्भावना से रहित स्नेह आ दुर्भावना अपन कर्तव्यक अपने कर्तव्य का अपने कर्तव्य अपन कर्तव्य पर जिस पर आरूढ़ होने वाली हूँ जहि पर आसीन भऽ रहल छी श्रद्धापूर्वक पालन करूंगी। श्रद्धापूर्वक पालन करब। मैं कर्तव्य पालन में हम कर्तव्य पालन में अपेक्षानुसार अपेक्षानुसार प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष रूप से प्रत्यक्ष अथवा अपरोक्ष रूप में किसी व्यक्ति या व्यक्तियों को कोनो व्यक्ति अथवा लोक लोक सब संगे कोई ऐसी कोई बात एहन कोनो बात जो मेरे विचार अधीन होगी जे हमर विचाराधीन रहत या मालूम होगी अथवा हमरा ज्ञात होयत प्रकट नहीं करूंगी, व्यक्त नहि करब। धन्यवाद। अब अगला पेज उल्टा लिया, शराब सेवन नहीं करबै एकर शपथ लिया से मनाते मैडम कहता आगा आगा अहाँ पीछा पीछा सब आदमी। मैं हम शेखर सुमन आज दिनांक आइ 28/12/2021 का 28 दिसंबर 2021 को प्रखंड कार्यालय के प्रांगण में प्रखंड कार्यालय के कार्यालय में सत्यनिष्ठा के साथ यह शपथ लेती हूँ कि निष्ठापूर्वक ई शपथ लै छी कि मैं आजीवन शराब का सेवन नहीं करूँगी। हम आजीवन शराब नहि पियब। मैं कर्तव्य पर उपस्थित रहूँ अथवा न रहूँ, हम अपन कर्तव्य पर रही उपस्थित या नहि रही, अपने दैनिक जीवन में भी अपन दैनिक जीवनमे शराब से संबंधित शराबसँ सम्बन्धित किसी प्रकार से शामिल नहीं होंगी। कोनो प्रकारसँ शामिल नहि होयब। शराबबंदी को लागू करने के लिए शराबबन्दीके लागू करै लेल जो विधि सम्मत कार्रवाई अपेक्षित है जे विधि सम्मत कार्रवाई अपेक्षित छै उसे करूंगी। ओकरा निश्चित रूपसँ करब। यदि शराब से संबंधित किसी भी गतिविधि में अगर शराबसँ सम्बन्धित कोनो गतिविधिमे शामिल पाई जाऊंगी तो शामिल पायल गेलहुँ नियमानुसार नियमानुसार कठोर कार्रवाई की कठोर कार्रवाईके भागीदारी बनूंगी। भागी बनब। धन्यवाद।